दिल है। हाँ चुप, वो किया अच्छा उल्टे भरेत में जमते ना बा दीदी जो आइए। गैस कोई छोड़ल के या? जोरा कोन फुटा देहरी के पाता है घर का घिना दे छी आ उल्टे बची छी गड़ छोड़ला किया। हे के देहरी पर हक देल के? देखी त के हगने है। आय आय होय छै ये। नाक ने दियल जाय है हमरा। तोरी के ये वो घर कत जाय छी? बैठी छी त मांग पढ़ी बाबू जे हग देने है। ओ बा ओ बा गे एते सुंदर के आई हगने गे। जोरे करही बा बूहो कहीं सुंदर भेलैया। आय तोरा भाई एते सुंदर हगने हौ। अरे सार ये ने हगना हगे छी तू। ए मर्द कथी हमरा पर झूठा इल्जाम लगबी त हमर और आदत कहै छौ भौजाई। अब हमरा पेट झरे काल गुना, लेकिन 3 टाइम हम टॉयलेट हम बुझ गेलियै दोसर केकरो काम नहीं, तोरे दुनु प्राणी में से केकरो काम होता है। ए भैया वो तू ही आगे त भौजी अगले होबा। तकी तो तकी। पागल छी आई अहाँ हक देने छी के? ये हम ही हक देने छी, हमर दिल है आई आई हगे के हमर दिल है, हमर त परसू कनी के पालो है ना। जोरे करही बा हगना यो पालो है, करै त छै। घर में हक दी त कथी है? घरे के लोग के काम है कि पड़ोसिया लोग के काम है? केकरो जोरे दुश्मनी नहीं है हमरा। देखा नहीं तू हगला नहीं हम हगली ना भौजी हगल कि नहीं ई हगल के तब बचलै कि या। या। बाबू, बाबू, कैमरा बता। ई ठीक नहीं है तोरा तो। रात में तोरा जगावे के नहीं जाई केकरो। ए कथी भेलै? ये देख कोई घर में देख केकरो जगाई तो खूब अथी अच्छा टॉर्च लगे 12 बजे चलिए त बारी में आ ये केना हक देल हो देखो त। हक देल के? देखो ना बाबू मारते के महकै है के फेंक देबू गो। हे ससुरा सब मजाक करै छै, एके लाठी जे सबके मारबू ना सबके सोच के देबू। हम छी हगने, हमरा जरा लगे त रात के उठैती न तोरा सबके। ओ नहीं तू हगले छौ नहीं भैया हगले नहीं हम हगले छी नहीं या ना भौजी तो हक देल के के ऊपर से कोई आके हक देल के। हे अब बात खत्म करू, बड़ भोर से गुहे गुहे होई है। जा कनिया साफ कर दोगे। दीदी अहाँ फेंक दियो हम नहीं जाए। तू चल ना हम कल चला दै छी साफ कर दियो ना। भाग तू ही टॉयलेट साफ कर दे, साफ कर दे हमरा मन घिनाई। फेंक दियो, ये हम नहीं फेंकब हम जाए। भैया फेंक दे वाला त बाबू से फेंकवा दे। फेंक अपने से फेंक ले, कनिया से भाग गेलो की करबे नहीं होई तो चाइटे ले तू। ए ए महाराज जी बगे यार बात बचा कर को तोरा शोभा दै छौ गु कोई कोई चटला के आ बर चाटे के मने तो तू अपने चटला। ये चौसरी एक के लाठी कुबाई छे देबो। हां जो चुप त फेंक। कोदारी कोदारी लाव ना त। कुत्ता उत्ता होते है कि देने जिचो के एक टानी गु के लके एते पहाड़ बने नहीं ई सब देखली कोई साफ केलकै कहता केकरो से ने दुश्मनी अब ने केकरो से जाय झगड़ा ई है के दल की आबि के हम तो सेब समझ में नहीं हमरा आबि रहल अब। हे फेंका ना कनिया जल्दी से नाक ने देल जाय हमरा जो नहीं फेंकबा त हमरो जाय दे। गे my गे बाबा मन घिना गेल। अगे my गे। दीदी कैला के आई छी? उल्टी हो ये भौजी। हां ये ये कि धिया पुता हब? हे दिमाग नहीं छो जे मन में आवे से बजे छा। त कथि भेलक? कथि कहू भोरे भोरे के न के हमरा देहरी पर जाके हग देने मन घिना गेल है बाबा, नाक में सेंठ कस के उठ गेल। ये भौजी केहन बात बची, अहाँ के घर में तो धियो पुता नहीं हब, देहरी पर के हक देत भोरे भोरे? यही लुखिया कि जाने गेली केकरा चली कोरी फूट गेल जे भोरे भोरे देहरी के घिना देने हबा, देखती ही तक तब न केकरो कुछो कहती आय। ये दीदी रात के कोन जाति केकरा घरे हक ओही के घरे के कोई हक देले होई? कि जाने गेलियै हमरो घरे के सबके पुछलियै केओ कहे हम ने हगने छी त हम ने हगने छी, पता नहीं किया का हग देल के भूत हगल की बैताल हगल के। हम तो कहै छी क्रिया लगाओ अपना बोलत सब। दूर अब धिया पुता है जे हम क्रिया लगैगा। अखन हम घरे नहीं जेबे, बड़ मन घिनाई है, साफ उफ कर देती तभी हम घरे जाएब। अखन तक ले गु के साफा न कैले छियै, आइए अहाँ तो एने छी त गु के कोन साफ करत? मणिपुर वाली। है कनिया अब जे साफ कर रे, हम तो बाहर निकल गेली घर से, अब मणिपुर वाली साफ करे चाहे बुढ़वा करे चाहे हमर देवर चाहे हमर साई, हम तो भोरे भोरे निकल गेली घर से। भोरे भोरे हम गु सुना देली कते घिन वाला बात। ए हमरा घर में घिना देले जे कुछो के नहीं, आ एकरा सबके कहि देलियै त एक दिको लागि गेलै त पूछ लियै कैला एना करै छियै। होते साफ उफ कऽ देने जाइ छी घरिया, फेर नहा सुना के भनसो भात करब, जाइ छी घरिया। बाऊ हो बाऊ हो याय हम देख लेलिए हो दादा हो दादा कनिया के हम नहीं विश्वास करत रहली कि कनिया एहन कुकर्म करते। ये कनिया के देखलिए उठ के जाती है कनिया पैखाना करे ओ बाबू। मणिपुर वाली, मणिपुर वाली, उपाय मोहने चल गेलै। मणिपुर वाली। बाबू बाबू वही घर। कनिया नहीं आवा ता हम बाहर छियै कथि कथि। कनिया ना आवा ना। नाक ले देल जाइ की छी। विचार एना जे सब दिना का हमरा घर में हक बा त ई उचित बुझाइ छ? हम ये दीदी आ केहन बात बजै छियै दीदी? ये हम केना पैखाना करबै अंगना में? हाय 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 मणिपुर वाले, हाय हाय, हम अपना आँख से देखलियो तोरा केला तू ओते झूठ बजे जा बाट। हाँ, तोहर भैंसुर तोरे देखल कोगा आ तोरे ई काम छो। हम पूछे छियो, एते जवान भ क मौगी बन के ई काम करता है? का अपना घर में टॉयलेट नहीं बनल है? टॉयलेट में बैठे में तोरा कथी होइ छै? ओहि में कथी काट है? चुप न, यहू कथी सब बजै छै। हमरा पितला रे के दिया पुता नहीं आजकल घर अंगना में आ गई छै आ सियान भ के जाइ छै एना कुकरम करती त केकरा ने पितला आरती कहूता? ए भैया कहले एते झूठ बजै, कोन दिन ले एते झूठ बजै? चुप बा, झूठ। ये ये हमरा बढ़िया से याद घिनै ने हवा बहु। फेर के हक दे। वाह क्या हम तो हम देखले अपना आँख से। हम नहीं अगलिए ये हम झाड़ू। लाजो लगै छै, लाजो लगै छै एको बेरी के एहन बात बजै छै आ एहन करम कलकैया। 7 दिन था अगला त्रिपुरा में लागल। ओ बाबू बाबू रे रहा ना हो बढ़ते रे बाबू रे रहा। कथी भेलो? आ देख कर कथी भेलो? हमरा तक की कहू। ये घर ना, ये पैखाना खाना है ये घर। ए मर जा, हमर बाप मर जा, हमर तार मर जा, कोरी पुर जा, कसम से कहै छै हम नहीं छै हगने। हाय कनिया, जे गलती कैले छ ओइ लागि बाप मत के कले मर जा। कहले त जे हम ही कैने छी। हम हग नहीं जानै छी त हम केना कहि दू? अच्छा बारे लाज नहीं लगे जो हगने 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 करे जा तो अपने मने के कुत्ता बिलाई के काम है। ए ये कुत्ता के गु है। नहीं नहीं ये गु त आदमी है के कुत्ता है ना गी छी बाबू। सबसे पहले तू ही उठला कि तोरे हो जाय छो ना। ये हम तो अभी तक अलिए तो देखे छियो हल्ला होइत, हमरा की पता? रे गधा रे, रे बाबू के कथी कहै छै स्पोर्ट बम कन्या के पकड़ लियो अभी तो तू कहै छी बाबू के नाम। हां गे गे गे। नहीं ये झूठ बोला, हम झाड़ू ले लायल छलिए। चुप तारा। चुप साफ करे त घर अंगना पहिले। हम केना साफ करू? हम कर नहीं ते हे, फोन कर। हम जाइ छी 10 बजे के बजे 9 10 बजे। कन्या तोरा एको रत्ती बुद्धि अकेले नहीं छै, लाज विचार के नाम के काम नहीं है। जब तोहर नाम ठहर गेलू त आज तू ही साफ करबे। कर चुपचाप साफ, आइ दिन से देख लियो तब देखैबे। करने से हमरा फंसा देलकै ई सब करते कोई हम फंसा देलकै हमरा। कोन बेट कहू के बेटी आबि के अंगना में हक देलकै की जाने के लिए। अब ई सब त नहीं सफा करते नहीं से ढोल आनी ला सफा कर लेब हम अपने पानि भरि के आनो। गे नंदनी कते निमन लागल होगे चटपटी। काल तोरा हम मंचूरियन खेबो के? तब ना पैसा के। हां त तू आइ नहीं खेली गा? हां। चल। ये भौजी कथी कतऽ जाइ छियै ओने? ए त जाइ छियै गदूस फेकै ला। आये भौजी अहाँ घर राति ने राति के क्यों हगि दैया? ये की जाने गेलियै कोन बेट खौकी के जलमल हगि दे, सब दिन हगि दे, 2 दिना से देखै छियै हम। ये भौजी ओते झूठ नहीं बोलू, कहाँ अहाँ छलकै पकड़ायल? ये केलै हन बजै छै बंटी हन बात, हम केना हगबै ये? ये भौजी अइ घर के आदमी बजे त बात आउट होइया। जे कत घर के आदमी से होतै भगवान जाने के हो गया नहीं हो गई से, हम नहीं ओन काम करै छी। ये भौजी जब अहाँ नहीं हगै छी त राति के राति ढुका लागू आ अहाँ पर जते लांछन लागल मने से अपने मेटा जाइत। हाँ ये बौआ सही बात अहाँ कहै छियै, अब एहने करे पड़ते हमरा ढुक्का लागे पड़ते। लू त जाओ अहाँ सब, हम जाइ छी गदूस फेकै ला। कते भौजी लू लू जाओ। ठीक है लू जाओ। चल नंदनी। बड़ भूख लागल छल, भातो नहीं एको मुट्ठी हंडी में छल, खाइल छी मुर्गिया। कल का खाइ छी गे? आ सवेरे से खाइल से दारू पी के चलो भी लाज नहीं लगे है? लाज के सुन एक बात कहियो। कथी है? आ की कहियो भट्टी में चिकना देलको बाप रे एते बढ़िया जल ओकर मुर्गा के टंगड़ी लगी ओहि जोर मार देल 2 बोतल। जोरे करही बा एते शान से कहै छै जेना तू अमृत पी के आयल छै, अकेले तो ठूसे छै माछ मछली आ घर में लाके देबी त नहीं होता। सुन आइ हम आराम से ले चला ना बाबू लाठी। आइ करे एकरा त सब दिन साँझ के याद। ओ भाई कते रुपया के जरूरत है बोल? हम देब भाई तो लगे हम छी हम। कते का जेब में? आ तू बोल ना कते चाहिए? 10 गो दाता। आ 10 गो दे देबू तोरा काल कनी हम। अभी दही ना। ए एकरा एकरा सुता दै छी, ठीक है? सुता दियो। आ बाबू आई हमरा भाई हमर जान जान। ये सुखरा पठाओ ना घर में लगा जाओ ना। भाई तू डरे केकरो से? नहीं डराइ छी नहीं डराइ दुनू भाई बिछाना पर पहलवानी करै छी एगो आदमी से। हाँ। सुता देबै, जाओ जा। अरे कोई केकरो से नहीं डराते। चला ना। हमरा भाई के कोई कुछ कर साग मार लेबम। मार दी मार दी, काल्हि मारिए काल्हि। बाबू जाउ त ना ओने ल जेतै। कनिया कुछो नहीं कहै छै एकरा। त हम कथी करियै? पी के एलै त पी के एलै, बड़ बढ़िया काम करियै, गर्दन हम चापि दियै। अच्छा ठीक है छोरा, अपने बाल बच्चा होते ना तो ओकरा सुधारते। हम जाइ छियै बरघरा में खाना बनते ना तो हमरा दऽ अइहे ओइ लए। अच्छा दीदी कथी? आइए दीदी एगो बात कहू, ओहन काम अहाँ तऽ नहि ने करै छियै? सने गेल छा भैंसुर देखल को गो तोरा आ तू संखा कर हमरा पर। हम ओहन काम नहि करै छियै दीदी, किरिया खाउ तऽ अहाँ। ये हमर पूरा खानदान उपटि जाए ओहने घटिया काम हम करब? हम कोनो धिया पुता छी? ये दीदी ने अहाँ ओहन हरकत करै छियै ने हम ने बाबू कहै है ने उ कहै है, तऽ एना करै छी दीदी? टुक्का लग अपना सब। हे बात तो तू सहिए कहै छा, सब दिन राते के एते बड़का कांड होय एना करै छी, आइ दुनू दियादनी मिल के ढुक्के फरकिर लगै छी। हां ढुक्का लगै छी कि देखै छी कोन सौतीन हमरा घर में आबि के आइ घिनैने रहै हब, आ देख लेलियै अगर था लागि गेलै तऽ नहि बेटी रोटी कैलियै तऽ हमरो नाम उछनती वाली नहि। हे दीदी धीरे धीरे बोलू ना, लोग सुनते तऽ हरक जायत, नहीं आते ना में। अच्छा ठीक है छोड़ा उ बात सब छोड़ा, एना कर घर में कोबी छौ वही के उसैन का कहला आब तरकारी सवेरे सकाल बुढ़वा देखी छौ केना करऽ लगिए होतै दीदी। कू कू कनिया निकलबो नहीं करी जल्दी जल्दी, कुत्तो कते भूकै है। सुखरा सुतले छौ? हाँ सुतले है। चलो ना वही कात में धुक्का लगै छियै। चलू दीदी। तब देखै छी के है, कुत्तो पर भूकै है कनिया है। जल्दी करो ना चप्पल वाला पेरो ना। कहीं का टॉयलेट टॉयलेट रुक। मछली के काट बुझाई निकली है। कनिया है बोलू दीदी। आब तो कौओ सब बाजे वाला टाइम भ गेलै, अखन तक लग केओ कहाँ नहीं एलै। हाँ ये दीदी सही बात कहै छियै, हम भोरहरबा होय वाला भ गेल है। हमरा बुझाइ छौ केना कतना दीदी? ओहि आदमी के था लागि गेलै जे अपना दुनू दियादनी ढुकऽ लागल छौ। ये दीदी अहीं कसि कसि के बजै छी अहाँके। कनिया अंगना में पाद के आवाज सुनेलो, चलो तो कनिया गुहाने गुहाने में हकलो। हाँ ये दीदी। कनिया औ या पकड़ा ले छोरा, लाट मारे रे तू पहले लाट मारे ना, अगला हाथ पकड़ा गेलो। कनिया बाबू बाबू ओ my God, हे कोरीबा तू छी रे? हे कनिया ई तो तोहर दरपिया भैंसुर चच्चा। ये दीदी कथी भेलै? ये बाबा ने जाना है। केला हला केमहर चोर केमहर चोर है? कथी भेल कनिया? फेर हगल। बाबू आई अंगना में क्यों नहीं हो गई चले, ये दरपिया हो गई चला। ओए पूरा नींद फाट गेल आय हो। ओहि दिन जे तू हमरा घर वाली के हाथ नाम लगेले आय। अच्छा ना अथी पानी के गेलै पानी। चुप पानी करै छी, हमरा बुझाइया जहिया जहिया ई दारू पी छला ओहि दुआरे ई हगने फिरी छला। ई सब साफ करू सब तक छोड़ गंदा मछली है चोरबा। नुगियो में लागल होतै। के लेके जाय त ये बुआ मारा लगे जा दो पहले एकरा। ओ बाबू ले जा तब ना बिछाना पर जा ना तू गैर धुआ भगे ना ओकरा, जा ना तू अपने से गैर धो दिया। जाओ लाज शरम नहीं लगे गधा टाके भ गेलै के केना रंगना में ये हग चले। केना लगबै छलियै दीदी ओहि दिना? देखो तऽ कते फोर कऽ के रखे आब भैया। तो हम की जाने के लिए कोरही बरात के एना कह दैया, भोर के सब पुतर बन जाइए। भौजी, पानी लाओ ना। आइली बुआ, आइली लो। जा कर सीताराम, हे भगवान, ये दिन देखा से पहले उठा लीता चार अंगना में केना हो।